दुनिया के सबसे बड़का बदनसीब इंसान हम छी जे दामाद भऽ कऽ साउसके लऽ गेल छलियै ब्लॉक चेकअप करबाबै लए बहूके छोड़ि देलहुँ आ साउसके धिया पुता चेकअप करबाबै छी हम। आँय बुझहक तऽ बुझहक, लऽ गेलियै ब्लॉकमे, एक्सरे करबेलियै, जाँच करबेलियै, कहलकै धिया पुतामे 6 महीनाके छै हिनका पेटमे। अल्ट्रासाउंड में पता चललै? हाँ, अल्ट्रासाउंड में पता चलि गेलै। कहलियै की? हाँ। लड़का छै कि लड़की? धूत तोरी भला के, नहीं तो डॉक्टर से हम पूछलिए, लेकिन डॉक्टर कहलकै कानूनन अपराध है, ये बात हम नहीं बता सकते हैं। अगर हम बता देंगे लड़का है कि लड़की, अगर लड़की रहेगा तो मरवा देगा कोई खे में। हाँ, इसीलिए नहीं बताएंगे, नहीं तो हमहूँ फंस जाएंगे। अगुआ हम छी, हमहूँ फंस जाब, ताहि दुआरे नहीं बतेलकै डॉक्टर साहब, बुझलखिन। लेकिन मैं कहलियनि 11 गो धिया पुता छेबे छलनि हिनका, तऽ बारहवां पुरबै के जरूरी छलनि। देखियौ तऽ ई बात ससुर के न कहबै। जब तक उखियार के मशीन में देतै नहीं तब तक पेड़ा के रस के ना निकलते। हाँ, तऽ ई जाइ छथिन लग में तब ना। हाँ, दारू पिए छै, शराब पिए छै, कथी कहै छै, तारी पी के आबै छै, एते बदमाशी करै छै जे मत पूछू। तऽ हमरा मे कोन दोष छै? हाँ? दोष नहि छनि तऽ हिनका मे दोष नहि छनि। हाँ, अब ये हमरा बियाह करबा देलखिन अपना बेटी के, आ बेटी के धिया पुता होइ नहि दै छथिन, कहै छथिन 5 साल पाहुन खाओ खिलाओ। जब बेटी जमा भऽ गेलनि तब तऽ रोकि दैके चाही एहि चीजके। जनसंख्या सरकार कहैए कम करै लए, आ ई बढ़ेने जाइ छथिन। पाहुन ई बात जे हमरा कहै छथिन से ससुर के किया नहि कहै छथिन? हाँ? ससुर के कहियै? हाँ, तऽ केकरा तऽ कहबै? ठीक छै, चलथु चलथु ने, हम 10टा बात कहै छियै ससुर के। हमरा सबके जे धिया पुता होइती कै तऽ गाँव घर के लोग कहते कि से देखी बा झुनेलाल के पुतोह के धिया पुता भेलैया। अहाँके कलेजा किया फाटैया? हमरा बच्चा हेतै तऽ? हैं? कलेजा नहि फाटतै तऽ? आँय, अब बूढ़ सूढ़ होलखिन तब हिनका धिया पुता जन्मनाइ कोई जरूरी छलैया? आँय, अब हमरा सबके होतै पोता पोती खेलैथिन कि एकरा बाल बच्चा, एक कन्या के बाल बच्चा होतै तऽ नीक रहतै। 12 गो नहि हेतै ताहिसँ कम की भेलै? आँय, सबके सर्कस में दऽ देबै, अपने बच्चा आमदनी होइत रहतै, एहिमे कोन टेंशन बा? सोरी लगा लेथिन आ सबके सर्कस में धऽ अयथिन आ सब कमौते ने तऽ बैठ के खैथिन। ये। हाँ। उएह तऽ माय के भय रास्ता ई हम कहैत एलियै हन। हाँ, लेकिन ई सब नहि कंट्रोल करै है ना। की भेल पाहुन, अहूँ सएह बात बाजि रहल छी अहूँ? हैं मैं आराम करती। की बतेलक पाहुन? डॉक्टर साहब बतेलखुन 6 महीना के धिया पुता है पेट। 6 महीना के? हाँ, एहिमे किछु दवाइ छै। ओ दवाइ छै ने? हाँ, कहलकै लीवर के दवाइ खिबै लए। ओ लीवर डाउन भऽ गेलै? हाँ, लीवर डाउन भऽ गेलै। आ ओतबे नहि, कनि मायके पकड़ि के चढ़ा दियौ, चढ़ा दियौ। कहलियनि कि माय कमजोर छै, धिया पुता होइमे बड़ा कठिन हेतै, खियाथिन पियाथिन, अनार के जूस सब पियाथिन। नहि मायके दवा रे छलै ने हिनका, ताहिमे कमी नहि करबै। जे कहलकै डॉक्टर साहब ताहिमे हम सेवा करबै, एहिमे कोनो बात नहि छै। कीड़ा के दवाइ कहलकै नेमान खाइ लए। उएह कीड़ा के दवाइ। तोरा दैत रहै छी लोक खाइ लए आ तू जल्दी खाइत रहै छी। हम खेलियै कीड़ा के दवाइ 6 महीना पर कहै छै खाइ लए। आँय, तू ने नहि खेलही? हे, 6 महीना भऽ गेलै हन धिया पुता के पेटमे का, आ 3 महीना, 3 नहि 4 महीना घीच सकै छै। तहन तऽ जाड़मे हेतै कि गर्मीमे हेतै से के देखलक? हाँ, तऽ कम्बल सबके व्यवस्था कैये लेथिन अखन ते से। हाँ, से तऽ आइ जे व्यवस्था करऽ पाहुन, पड़तै। आँय। कथी कहलक डॉक्टर? आँय? डॉक्टर कहलकै 6 महीना के धिया पुता है पेट में। अहें कहू तऽ पाहुन, आब धिया पुता होनाइ जरूरी छलियै माय के? आँय, ई कोन जरूरी है? आँय? इएह तऽ हमहूँ कहलियै मायके, जब 11 गो धिया पुता छेबे छलनि तऽ बरमा पुरबैके जरूरी छनि। आँय, कहलकै सब भगवान के देन छै। हाँ, भगवान के देन छै, अपना लोग कंट्रोल करते तब। 12 गो बच्चा जन्माबो को चाहे 13 गो जन्माबो चाहे 16 गो जन्माबो, ओइसे हमरा कोई लेना देना नहीं। एते गरमायल छी। कहलिए पाहुन, हाँ। जा के बुढ़बा के कह दियौ कि हमर हिस्सा जमीन बांट देते, बांट देते केला कि हम अपना में घर द्वार बना लेब, किचन बाथरूम बना लेब, अपन हम आराम से हम रास्ता पर रहते का से अपन जाय गो धिया पुता होते ओकरा सबके जमीन जथा हो का चाहे नहीं हो, हम एकरा बीच में नहीं जेबी मरे। अरे रौ बा, केहन बात कहै छियै सरोजनी जी, अखन साउस दू जीवा जान यऽ। हाँ, ओकरा बारे में एको बेर नहि सोचलियै, यहाँ जमीन जथा बंटवारा करे में सोचै छी। हाँ? आय ओकरा बारे में हम कथी सोचिए, कथी सोचिए, ओकरा नहीं सोचे के चाही। आय कि बेटी दामाद है, बेटा पुतहु है, पोता पोती पोती होत, नाति नतनी होत। आ बुढ़ारी ने कहै छै हमरा 12 गो बच्चा नहि होता की होत, 12 गो बच्चा नहि होता की होत। तो 12 गो बच्चा जब पुरबैत रहतै तऽ 12 गो के कमा के तऽ के पुरि तऽ खियेतै? गेलै आब। आँय? आब तऽ पुरि गेलै। पुरि गेलै चाहे कुछो। ई है होय दियौ, तकर बाद अहाँ जमीन जथा बंटवारा करैत रहू। नहि, अहाँ जाके कहियो के बुढ़बा के ओकरा बाँटि के दे देतै आर कुछो। हाँ, जाके कहियो के जा। कनि सरिया के जाँतो ना ओना केना हिला डुला के जाँते छी दे। आरामे से तऽ दाँतै छी हम, बेसी कहाँ दाबै छी। हाँ। हम नहि बुझै छियै। हैं? बाबू। हाँ, पाहुन। के सत खेलरा ससुर के देखा आ साउस के देखा, एको रति लाज शरम होइ छै? हैं, आ तऽ धी जमाय यऽ, पुतोहु यऽ, आ तब देखा बुढ़िया सुतल है ढीर वाली आ बुढ़बा से जतवा रहल छै। लाज शरम धो के पी गेलै ई सब। अहाँ आ कहलियनि। हाँ हाँ। ए, ये ने सुनो। की कहू? ये ने सुनो, हिनकर बड़की पुतोहु कहै छनि कि हमरा जमीन जथा बंटवारा कऽ के दऽ दै ले। जा जा जा, अखन जमीन जथा हम बंटवारा नहि करबै। हम जेनाहिते चलै छै परिवार तेनाहिते चलतै। बुझियौ, अरे ओ लड़ाइ करै छै ने हमरा से, कहै छै नी पाहुन छेबे छथिन, कनि बंटवारा हमरा करबाक दऽ। अहिए सोचियौ पाहुन, अखन एहन जान में हम बंटवारा करियै आ किछु करियै? ओ बात हमहूँ समझेलियै, लेकिन नहि मानै छनि, नहि मानै छनि। कहै छै ओ जते सोरैया जन्मेतै तऽ सोरैया दुआरे हम रुकल रहू? आँय, बादमे जाके हमरा रस्तो लेल नहि जगह भेटत। तहन तऽ हमरा भाइ 12 गो कुड़ी हेतै ने। 12 गो केना कुड़ी? केना नहि हेतै? 11 गो छै, एगो पेट में छै, तऽ ओहि लगा के 12 गो भेलै ने यौ। पेट में रहतै तकरो हिस्सा लगतै? पेट में के बच्चा के हिस्सा नहीं लगे है। कहे है ना पानी में मछली आ न कुटिया बखरा। आय, पानी में से मछली निकालबे न करे, न कुटिया बखरा। अहाँ जे सोचे जे से कऽ लेब अहाँके बात, कि हमर बात चलतै। अहाँ गार्जियन छियै घरक। बाबूजी कथी रे एते तमसाइ छथिन? की कहू? हम ओकरो बच्चो के हिस्सा हम लगा हाँ, तब कऽ दियौ। लगवा देबै। ए, कोई है तऽ मुख आदमी सब केना लगतै पेट में के बच्चा के हिस्सा? हम जा छियै बोला के लाबे दूगो गांव समाज के लोग के, बुढ़वा के थूक हाँ, तऽ धरतै। बजा लिअ जकरा। हाँ। बजे नहीं जाओ, हम थूक बता धरतै बुढ़वा के। ई बुढ़ारी में 16 गो बच्चा जन्मतै तऽ 16 के बांटि के देबै तै जे एते 16 के ताकत बांटि छै के हमरा देबै। यौ जन्माबै के, तब जन्माबै छै, एनाहिते नहि। नहि तऽ कथी लए बाजै छथिन, कथी लए बाजै छथिन? देखै छी, सुनै छी कि नहि पाहुन? भाई, नीके बात नहि कहै छै? हैं? पुतोहुआ सब तऽ नीके बात कहै छै ने? हैं? एहने ककरम करने लाज छै। शरम तऽ हिनका हेबे नहि करै छै कोनो एको बात। अखन तक धिया पुता नहि भेलै हँ। कथी हेतै? हैं? होइ देथिन तब ने हेतै। ई अपने बुढ़बा बुढ़िया में बेताहुल भेल छथिन जे जन्माबै के धिया पुता। हैं? ओकरा हम की करै छी से कहू? हैं? की ओकरा करै मना छी? हम करै छी किछो? आइ हमर सबके एते दिन, हिनकर बेटी के शादी के भऽ गेलै एते दिन, अखन तक धिया पुता नहि भेलै। हम सब चाय चाय प्लानिंगो बनबै छियै तऽ ई सब कहै छथिन कि अखन खाउ खिलाउ। हैं? तऽ पाहुन, ई तऽ भगवान के हाथ में छै। अहाँ के नहि भेलै आ चाहे हमरा पुतोह के नहि भेलै, तऽ अहाँ सब ने सोचबै। धत् तेरी के नहि तर। हैं, जतऽ नाति नातिन के खेलबै के उमर छनि ततऽ ई अपने बच्चा के दै में लागल छथिन, ई अपने बच्चा दै में लागल छथिन। एक तऽ सरकार कहै जनसंख्या कम करै लए, जनसंख्या पर कंट्रोल करै लए, आ जनसंख्या बढ़ेने चल जाइ छथिन। सरकार ओनाहिते कहै छै। चलथिन गाँव समाज के लोग सब ओहि बुढ़बा के कनका एक लोहा थूक धऽ देथिन। आय, कोन जरूरी है अभी बुढ़ारी में धिया पुता जन्माबे के? हम आँय? तऽ सुनिए कऽ जे छै से हमरा जे छै से, हँ, की कहिया हम, हमरा लाज भऽ रहल अछि, अपने लाज भऽ रहल अछि। ओहि बुढ़बा के लाज नहि होइ छै। इएह बात सब हम कहलियै जे बाबूजी, अब हमरा सबके धिया पुता होतै तऽ गाँव समाज के लोग कहतै से देखी बा झुना लाल बुढ़बा के पुतोह के धिया पुता भेलै। आँय, आ ई बुढ़ारी में ई बुढ़वा बुढ़ौरा कोन जरूरी है धिया पुता जन्मावे के? आँय, फेर तऽ जमीनो जथा होय के चाही ने ओते? आँय? अरे तऽ धिया पुता जकरा नहि रहै छै से ने जन्मेतै, आ जकरा धिया पुता पहिनेसँ छै से की करतै? से जन्मेतै? आँय? कहै छै बुढ़ू हमरा 12 गो बच्चा चाही। हँ, क्रिकेट टीम बनेतै। आँय? फुटबॉल टीम बनेतै। से कहलकै कहथिन तऽ ओहि ला हम कहलियै जे जा छियै 10 गो गाँव समाज के हम बोला के लबै छियै आ तब पंचायती करबै, 10 गो समाज जे कहतै से हम करबै। अच्छा। आँय? चल। हाँ, चलो। कोन लपौरी में हमरा फंसा देलक से नहि जानि। लिअ पानि, पानि पी लिअ। एक तऽ गर्मी छै, ऊपर से ई सब। हम इएह चलते बाबूजी नहि आबैत रहै छियनि हिनका गाँव। जा जा जा। इएह चलते। गरमाइयौ ने, ई सब गरमाइ के में कोन बात छै? दू तरीके हाँ। जनाहिते फोन केलखिन तेनाहिते हम एलियै, फेर मायके लऽ के गेलियै ब्लॉक, ब्लॉक से एलहुँ, आब एतऽ दोसरे लपौरी में हमरा कोनो फंसा काम होइ छै तऽ अहींके कहै छी कि नहि कहै छी? अहीं से विचारो लै छियै की करबै नहि करबै से। आ बड़की भौजी कतऽ गेलै नहि गेलै, ककरा बजबै लए गेलै, अखन तक नहि एलै। हाँ? कतऽ जेबै? अइयै 10 गो समाज के लऽ के, आब ने पता चलतै। आउ। आँय, कथी है? लाउ कुर्सी लाउ। बैठथिन, बैठथिन चाचा, सबके बैठथिन। बैसू मास्टर साहब, बैसू। बैसू। बुझथिन। लौ। ओ हिनका सबके कथी लए बैठा लऽ के एलखिन? बैसू। कथी लए बैसू। लऽ बैसू। के एलियै या? बैसू। पंचायती बैठलियै या, आ बुढ़बा कहक जे हमरा जमीन बांटि के देतै कि नहि, इएह सब कहथिन 10 गो समाज। ए बैस, अहाँ बैसू। एम्हर आबा, एम्हर आबा। नीक लागै छनि? नीक लागै छनि? हमरा की नीक लागत? हमर जेहन पुतोह रहतै तेहने ने काम करतै यौ। हैं, हम करै छियै। हाय हाय। हम बड़ा बेकार काज करिया, ई बड़ा नीक कहलकै। की बुढ़ारी भेल ने भाइ साहब, बच्चा की भेल? जन्माबै छै। खसकल कही के नहीं तन मोछ दाढ़ी पाकि गेल, किछु दिन के बाद कपर में चलि जेता, राम राम सत भऽ जेतनि। एखनो बच्चा जमा ई की बाजै छियै यौ? हमरा दै के बच्चा भऽ रहल छै तऽ हम किया रोकिए से कहू? हैं मास्टर साहब, देखियौ, एगो चीज अहाँके जानकारी अछि कि ई सरकार के नियम छै कि हम दो हमारे दो, कहियौ, छोटा परिवार खुशी परिवार। खुशी परिवार। एकदम सही बात। आब अहाँ जे जे छै ई क्रिकेट के टीम बना लेबै, ए 11 गो धिया पुता छै आ से नहि होइ छै। तब फेर देखथिन ओकर उपार्जनो करे पड़ै छै। 11 टा मास्टर साहब पहिने से छै। आ एगो पेट में एकटा हिनका कनिया के पेट में छै, यानी 12मा हेतै, आ तैयो कहै छै। तऽ की भऽ गेलै? तऽ बढ़िआँ ने छै, एगो लाठी निकलतै, 12 गो निकलतै। आब उ जमाना आइ, लैत ई सब गेलै लाठी वाला। अरे मेटर पर, मेटर पर आथिन मास्टर साहब, मेटर पर। जी। बात ई एहन छै, एकर बड़की पुतहु कहै छै एते एते धिया पुता जन्मेने जाइ छै आ जमीन जथा छै कममे, अब ओ रस्तो नहि हमरा मिलत चलैके लेल, ताहि दुआरे हमरा अखन सबेर सकाल बाँटि छीटके दऽ दै लए। उचिते कहै छै ने। जी, जी। आब कहू, ई जन्मेने जेतै, जन्मेने जेतै, 12 टा हेतै, आ 13 ई टा बुढ़बा हेतै। कहै छै एखन हम बाँटि के ककरो नहि देबै। नहि केना देतै, नहि केना देतै? हमरा बुढ़बा नहि कहै नहि, एखन हम ककरो नहि देबै। किया नहि देबै यौ? केना देबै हम? हाय। कहै जे बुढ़िया- कहत से हम नहि नहि, पुतोहु के एकटा बाप कहू, हूँ। जन्मबै तऽ अहाँ मरि जेबै, आ ई धिया पुता जे बादमे लाठी लेतै आ कटवा कटाउज करतै, ताहिसँ नीक एखने बाँटि कऽ दऽ दियौ। आ देखियौ, अहाँ बाँटि कऽ दऽ दियौ आ अहाँके हिस्सामे जते रहत ताहिमे अहाँके जते तो जन्म तऽ कम से कम 12 कुड़ी लागत हमरा, आ 1 किलो ओकर हेतै, बात 13 कुड़ी लगा दी। बुझक जे एहि दुनियामे एबो नहि केलै तकरो हिस्सा मांगि रहल छै ई बुढ़बा। आँय, ई तऽ यारो ई माथा भुका देतै सबके। कथी माथा हम भुका देबै यौ? पहिले ई कहथिन कते हाँ। जमीन छै? 13 धूर छै मात्र। 13 धूर? हाँ हाँ। 13 धूर छै यौ। अहाँ सब की निर्णय दै छियै आब कहू। पाहुन, अहाँ की चाहै छियै? अरे हम तऽ इएह चाहबै कि सबटा जमीन जता के छोड़ि देथिन। हाँ। एकरा जे हिस्सा हेतै एकरा हाँ। हिस्सा बाँटि के अपन दऽ हाँ, देथिन। हमर हिस्सा बांटि के दऽ दऽ। एकरा खाली हम दऽ देबै ताहिसँ नहि ने झगड़ा फरिछेतै? आँय। अरे बाद में बुढ़बा अपन फरछियाबैत रहतै, बुढ़बा फरछियाबैत रहतै। आँय, जे एखन सामने में छै तकरा तऽ क्लियर कऽ दियौ। अच्छा, 13 धूर जमीन छ ना? आँय, तऽ 13 धूर जमीन छ तऽ तोरा जे छै से एकटा पेटमे छ ताहि लगा कऽ 12 टा। हाँ हाँ, 12। तऽ एक एक धूर के पड़लै सएह हाँ, ने? एक धूर के पड़लै। पड़लै। आँय? हाँ, एक हक धूर के। एक एक धूर के। आ मास्टर हाँ, साहब, हाँ, एक एक जी, धूर जी, के बिल्कुल पड़लै। सही बात, हाँ। कहलियै कनिया, एक धूर तोरा भऽ गेला, एहिमे अपन जेना हेतऽ घर बनाबऽ जे करऽ, एक धूर भऽ गेला। हाँ। आ बाकी जे छै, हाँ, से अपन ई जानै छै। एगो बात सोच रहथी, ई बुढ़वा अपने कतबो धिया पुता जन्मतै, बियाह शादी करतै, एक धूर हमरा जमीन मिले ना। हाँ, हाँ, बस हमरा बस हो गेलै ए, ना। तो आजाद कोई छै। हमरा कुछ नहीं ना करतै, बस एकदम हो गेलै। नहि, किछु नहि। अच्छा ठीक है, हम जाइ छी। जा। जा जा जा। ई नीक भेलै ने हाँ मास्टर ठीक, हाँ साहब? ठीक भेल। आँय? फैसला ठीक भेल। आब ओकरा दऽ देलू एक धूर, राखै बेचै बाबूजी, जे करै। हाँ, की कहू? 13 धूर में से एक धूर तऽ चले गेलै। हाँ हाँ हाँ। रहि गेलनि 12 धूर। हाँ। आ 12 धूर में से ई हिनका जे करबाके हेतै करथिन। हाँ हाँ। ठीक छै, हमरा कोनो टेंशन हाँ। नहि। अहाँके फ्री। कोना टेंशन? हाँ, फ्री फ्री। तऽ हम चलियनि? नहि नहि नहि, रहि जी तू। हम नहि रुकब, ई खस्सी खेलरा के मीट खेली के मंगा हम देबियौ। लपौरी में हम नहि रहै छी। अच्छा, हमहूँ सब चलै छी। देखब देखब। हमहूँ सब जाइ छी। ठीक है, ठीक है, प्रणाम। चल, प्रणाम प्रणाम, चलू। चलू, चले जाइ जाइ। कहलहुँ की करबै, मिला जुला कऽ चलू, बुझलियै ना? मिला जुला कऽ चलू। हाँ हाँ, जाओ जाओ। बाप रे बाप, बड़ बड़ देखलहुँ लीला, लेकिन एहन लीला नहि कतहु हम देखलहुँ। दर्शक बन्धु, देखै छियै हमर साउस ससुरके लीला केहन छलै? आँय, आब बुझियौ बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छै। आब कहियौ एहि उमरमे सीताराम करैके चाही तऽ धियापुता जन्माबै छै। आब कहियौ तऽ एक तरफ सरकार जनसंख्या पर रोक लगबै छै आ दोसर तरफ हमर ससुर जनसंख्या बढ़ा रहल छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती नहि करब जेहन गलती हमर साउस ससुर करैया।